एक बेर आओर गेल छलहुँ सरलाही महोत्तरी एकर सबके सीमामे एकटा कोन गाँवमे पत्थरगाड़ा की कथी रहै, याद नहि अबैए, ओ गाम सबके नामो नहि बुझल रहै। सीधे ओ सब रास्ता देखबैत गेल गेलहुँ। ओहिठाम रहै 2 तल्लाके मकान रहै, नीचाँमे तऽ कथू नहि रहै, ऊपरमे रहै 2टा चौकी रहै, 2टा चौकी पर 4 आदमी सुतऽके व्यवस्था रहै। अहिना प्राय रहै कि केना सुतत उतत सबके अहिना कि कहियो नीचोमे कहियो कथू केना? सब रंगके होइ, सब रंगके होइ। माने कहियो अहाँ माने कहू ने, कहियो अहाँ गाममे सुतै छी, कहियो बेसी गाँवमे तना बेसी छी तऽ अहाँ माने खाना खेलहुँ गाँवमे चौरमे जाके सुति रहल छी, कहियो कहियो अहाँ की कहै छी बर्फे पर सुति रहल छी सेहो एकटा माने अहाँ एकटा एकटा माने की कहै छी स्लीपिंग बैग अहाँ लेने छी, ओहिमे घुसिया गेलहुँ, आब बर्फ पर सुतल छी। हम तऽ काभ्रेमे काभ्रे सिन्धुपाल्चोक सेहो बहुत रहल छी, तऽ हमरा तऽ कए बेर भेल जखन चारू दिस अहाँके नीचा सेना सब खोजि रहल अइ पूरा, ओकरा ओकरा ओकरो ओकरो इन्फॉर्मर सब छै जे ओकरा कहने छै एहि एरियामे माओवादी सब छै, तऽ ओहि एरियामे पूरा ओ क्लिनजिंग चला रहल छै कि आ ऊपर टॉप पर अहाँ ऐसी कि माने की कहै छै कि सैलूनके लेकमे जाकऽ अहाँ ऊपरमे ऊपरमे 4 गोटे सुतल छी बर्फ पर। हँ, बर्फ छै, बर्फ पड़ल छै पूरा की बर्फ पड़ल मासमे अहाँ माने एते बुझै छी कि नीचा तऽ ऊपर तऽ ऊपर नहि जेतै, तऽ आरामसँ ऊपर चढ़ि जाउ अपन ओहिठाम जाकऽ 4 गोटे चढ़ि गेल छी अपन, तऽ ओ अपन स्लीपिंग बैग लेने छी किछु किछु अथी लऽ जाकऽ अहाँ अपन सुतल छी। कहियो एहनो होइ छलै नीचा खोजै छलै ऊपरमे जाकऽ ओ टेंट जे ओ अथीवला होइ छै ने, ओ पहाड़ चढ़ऽवला जे टेंट जे ओकर होइ छै कि एक्सपीडिशनवला जे टेंट सब जे होइ छै, ओ विदेशी सबके देखैत हेबै ओ सगरमाथा चढ़ऽ ओ सब ओहो सब लऽ कऽ अहाँ माने कि 4000 मीटरके ऊपरमे जाकऽ अहाँ लगाकऽ अपन आरामसँ बैसल छी, ऊपरसँ देखै छी नीचामे पुलिस सेना सब खोजि रहल छै, जा रहल छै कि तेहन होइ। तऽ ई एहि तरहके होइ छै। माने ई नहि छै की खायब केना रहब, ई बहुत बड़का अर्थ नहि रहै।